Sama's podcast talk from Mithila series में अहाँ सबके बहुत स्वागत अछि। हम अपराजिता न्यू जर्सी यूएसए से। एहि सीरीज में you'll be hearing the voices of Mithila, its art, its land, its history, its traditions, its issues and overall the people, we Maithils. Aunty, sari तऽ बड़ नीक लागि रहल है अहाँके। नीक लागल अहाँके? कतऽ से लेलहुँ हैं? ई तऽ हम अमेरिका से लेलहुँ। के अहाँके एतेक सुन्दर लागि रहल यऽ, ई तऽ अमेरिका में तकबो करबै तऽ नहि भेटतै। तऽ अहाँके की स्पेशल एहिमे बुझा रहल है? अहूँके साड़ी बढ़िया है। हम बेसी हमर तऽ सुन्दर लागै रेगुलर अछि, अहाँमे तऽ पूरा मधुबनी आर्ट देख रहल छी पूरा। डिफरेंस पता है की है? से कहू। अहाँ जे पहिरने छियै से सिर्फ साड़ी छै, लेकिन हम जे पहिरने छियै ई अपन धरोहर छै, अपन मिथिला के धरोहर। एकदम सही बात। एहिमे की की अछि से कहू। मधुबनी पेंटिंग जे एखन में आप सिर्फ मिथिला तक नहीं रह गेली है, देश विदेश अहाँके यूएसए में सेहो चलि चुकल है। एकदम एकदम बहुत काफी ग्लोबल डिमांड छै, में छै। तऽ बस एकदम ग्लोबल। सिंगल रीजन छै जे कहाँ से कनी बेसी साड़ी खुलि रहल हेतै। अहाँ पे तऽ बहुत सुन्दर लागि रहल है। ओनाहु अहाँ स्वाक्षी छी, एतेक पॉपुलर छी, जेनजी में अहाँ एकदम हार्ट थ्रोब छी, 1.25 लाख फॉलोवर्स अछि, आब की चाही? ऊपर से अहाँ best of the best Mithila Madhubani painting के साड़ी पहिरने छी। हमरा सबके के पूछैये? अरे की बात कर रहल छी, अहाँ सब छियै तें हमहूँ सब छियै ने। आंटी चाही ने। ऑब्वियसली। तहन आर बताउ, यूएसए में अहाँके मिथिला से अगर किछु एहन हम अहाँ से बात करी कि हम सब मिथिला में तऽ बिहार में छियै, पटना में छियै, यूएसए में की चीज एहन छै जे अहाँके मिथिला से कनेक्ट करैया? जे सम्बन्ध अछि, जे लोग छथि, मित्र छथि, ओहिमे जे हमसब समय बिताबै छी ओ सबटा तऽ मैथिले छथि, एहि इम्हरके छथि, तऽ ओहिमे जीबै छी हमसब मिथिलाके, आ से याद कराबैत रहैए कि हमसब अबै छी कतऽसँ। तऽ कतहु चलि जाइ, हमसब नॉर्थ ईस्टमे छी आर पूरा चाही तऽ एकदम अमेरिकनाइज्ड भऽ सकै छी, लेकिन ओ होबऽ नहि देलियै। सबकिछु जे एहिठाम मिथिलामे होइए से हमसब करै छी ओहिठाम। अच्छा एकटा बात बताउ, काल्हि भेने अहाँके अगर बच्चा सब कहै जे हमरा मैथिली नहि आबैया, तऽ एहिमे दोषी अहाँ छियै कि अहाँके बच्चा हैत? एकदम हम रहबै दोषी, पेरेंट्स हेतै दोषी। हमर सिंगल एकटा मैसेज अइ, जेनाकि एखन के टाइम में बहुत लोग कहै छथिन हम इन्फ्लुएंसर छी, वीडियो क्रिएटर छी। हम वीडियो बनेनाइ और अपन कंटेंट बनेनाइ हमर सिंगल रीजन ई अइ जे केओ जे ई कहै छै जे हम मिथिला में नहि रहल छी या बिहार में नहि रहै छी या इंडिया में नहि रहै छी तैं नहि मैथिली आबैया, तऽ ओतऽ गिल्टी अहाँ छी, अहाँ ओहि जगह के नहि गलती छै। एकदम कियाकि सही बात। अहाँ मिथिला से निकलि जाइ छी ई अहाँके मजबूरी भऽ सकैया, लेकिन मिथिला अहाँ से बाहर निकलि जा रहल है ई अहाँके एकदम गलती सही अछि। कहलियै, स्पॉट ऑन। तऽ हमरा लगे ई दोष तऽ लेबऽ पड़तै पेरेंट्स के, अहाँ ई होबऽ देलियै। बच्चा तऽ सोचै के लिए स्वतंत्र यऽ, लेकिन पेरेंट्स के तऽ बुझाबऽ पड़तै कि अहाँ कतऽसँ अबै छी, अहाँ केना छोड़ि आइ सकै छी। अगर हम मैथिली एते नीक बाजि रहल छी, केओ हमरा कॉम्प्लीमेंट दऽ रहल छै कि स्वाक्षी अहाँ मैथिली बड्ड नीक बाजै छी, तऽ ओहि टाइम हम हुनका thank you कहि रहल छी, ओ हमर तारीफ छै, लेकिन तारीफ एक्चुअल में ओ हमर अपब्रिंगिंग के छै, हमर से तऽ पेरेंट्स के छै। छै या ग्रैंड पेरेंट्स के छै, जे शुरू से एहि चीज पर एते स्ट्रिक्ट रहलखिन, पढ़ाई लिखाई में बहुत कम, लेकिन अपन भाषा नहि छोड़ऽ के छै। मतलब घर में भी छी तऽ मैथिली में बात करू। देखै छी कखनो कोनो बंगाली या कोनो पंजाबी या कोनो गुजराती के कि दोसर लैंग्वेज यूज करै छै, अहाँ सबके दोसर लैंग्वेज हिंदी में या इंग्लिश में जतऽ रिक्वायर्ड छै, जतऽ जरूरत छै ततऽ बात करू। एकदम सही एकर बात सबसँ कहलियै। नीक फायदा एकटा इहो छै जे 4 आदमी छै, आब ओतऽ अहाँ मानि लिअ इंग्लिश में बात करबै ओ बुझि जायत, मैथिली में बात करबै ओकरा नहि आबै छै ओ बुझबे नहि करत। बहुत किछु कहि सकै छी अपना सब बिना कहने, नहि पतो नहि चलतै। वएह तऽ अगर ओ तऽ अहाँके कोड ककरो लैंग्वेज भऽ गेल। ककरो पर फ्रस्ट्रेशन है, मैथिली में दूटा गाइरो पढ़ि देबै ओ नहि बुझत। सेहो छै। तऽ से एकदम फायदा सही कहलियै। छै। हम सब ई विडम्बना के शिकार छियै, चूँकि अपना हमरो सबके लगे बाप रे हम सब जे छै नॉर्थ अमेरिका में रहै छी, बड दूर छी, मिथिला से दूर छी, भारत भूमि से दूर छी, तऽ हम सब कहै छियै नहि भऽ सकैए, सचमुच भी दिक्कत होइत हैत। लेकिन हमरा लगैए बहुत रास परिवार के हम चिन्है छियनि जे अमेरिका में रहै छै, जे despite being so far from Mithila, they basically enforced Maithil culture and language on their children. तऽ ई जे भेलै, कनिक शुरुआत में अहाँके हैत दिक्कत हैत। हम श्योर हम बिहार के राजधानी पटना में रहि रहल छी, ई कोनो कम मॉडर्न थोड़े ने छै, अहियो ठाम के आबद्धता हैत अहाँके और कि इएह बाजी। एतऽ पटनो के लोग गाँव जाकऽ कहै छथिन पटना में रहै छी तऽ मैथिली बाजऽ नहि आबैया। आब बताउ ओतऽ अहाँके गलती है कि पटना के गलती छै? वएह बात, ऑब्वियसली वएह अहाँ बात, ओतऽ एकदम गिल्टी सही। छी। हमर इएह चीज छै, मतलब कंटेंट में सबसे बड़का हमरा मतलब अगर हम बताबी कि कोनो भी कंटेंट चाहे स्टोरी टेलिंग पर, अब कोजगरा, अगर अहाँ अपन बच्चा के नहि बुझेबै जे हँ हमरा सबके कोजगरा भेल रहै या कोजगरा मे ई होइ छै, तऽ हुनका कतऽसँ पता चलतै? कहियो नहि तऽ पता आब हम लगतै। घरे घरे तऽ ई चीज बतेबै नहि, ना ही हम लीडर छी या स्टेज पर जाकऽ भाषण देबै। कंटेंट में सिंपली कोजगरा में की होइ छै, हम मम्मी से पूछि लै छियनि, पापा से पूछि लै छियनि, ओहि पर बैस कऽ रिकॉर्ड कऽ लेलहुँ। आब ओहि चीज के जे लोग नहियो बुझि रहल छथिन सेहो शेयर किया, अच्छा ऐसा कुछ होता है क्या कोजगरा, मखाना इसमें बांटते हैं, मखाना जो इतना एक्सपेंसिव है मिथिला में ऐसे खुलेआम बांट देते हैं, कुछ ऐसा सच में। होता है। तऽ That is से so चीज true. छै कि आब लोग ओहिसँ कनेक्ट केनाइ स्टार्ट कऽ दै छथिन कि हम तो कभी आए नहीं हैं पर आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। ये भी होता था, मम्मी से पूछा, मम्मी ने बताया हाँ होता है। हुनकर मम्मी किया नहि बतेलखिन जे हमरा बताबऽ पड़ल? तहन तऽ ई बहुत जगह ई चीज होइत हेतै। ई सचमे अहाँके मिथिला मैनर्स के जखन हम देखै छी, ई कहबाक अछि हमरा एकदम ऑन रिकॉर्ड कि हमर एक यूपी के मित्र छथिन, से अहाँके वीडियो पठेलथि आ कहलखिन, "Aparajita, did you see the video? इनका देखियो, the ability to convey the message so clearly. I mean, it was so thought provoking कि अहाँ जे हिसाब से प्राइड के वेयर करै छियै, not necessarily in terms of clothing, लेकिन अहाँके जे रहैए कंटेंट, ओ हमसब देखै छियै। ओ अहाँके यूपी के रहऽवाला जिनका लेल she may not need to know so much about Mithila or लेकिन Maithili. The language of love, the language of culture basically travels all across. अहाँके कंटेंट में ओ एबिलिटी हम देखलहुँ। एक बात कहू, जे बच्चा सब छै, ई तऽ बहुत रास वीडियो बना रहल यऽ लोग, बहुत कंटेंट क्रिएटर सब छथि। अहाँके कंटेंटमे हम काफी रिसर्च देखै छी, चूँकि हम क्रॉस चेक करै छी, वेरीफाई करै छी। केओ किछु कहि सकैए आइके डेटमे आ अपना सब बहुत वेरिड छियै। मिथिला तऽ बहुत खंड खंड मे, जगह जगह के दू कोस पर मैथिली बजे बदलि जाइ छै। बदलि जाइ छै। तऽ अहाँ की करै छियै? How much does it take for you to come up with a theme, do research and bring it to the people a factually correct content अहाँ बनबै छी? ओहि प्रोसेस के विषयमे कहू। चलू, ई तऽ वएह वाला बात भऽ गेलै, केओ खाना बहुत नीक बनबै छै तऽ अहाँमे की स्पेशल, अहाँ कोन नुस्खा यूज करै छियै? किछु रेमेडी तऽ एहन छै तऽ किछु तऽ शेयर करबै अलग ने बनि अहाँ। रहल छै। चलू, तैयो हम अहाँ share अपन कऽ ओ रहल छी। मैजिक, ओ रेसिपी राखि बस, लिअ, लेकिन बस। तखनो बताउ अहाँ। नहि नहि, हम तैयो बताबै छी अहाँके। बेसिकली की होइ छै कि कोनो भी कंटेंट शूट करै छियै हम, चलू बहुत अपन कोर कंटेंटसँ स्टार्ट करै छी, स्टोरी टेलिंग। आब ओहिमे आबि गेलै कि घरमे बैसल छी, किछु आबि रहल छी कि तऽ हँ, कोजगरा आबि रहल छै, कनि देर लए चलू, जुड़ शीतल एखन आबऽ वला, ओहि पर कहै छी। आब जुड़ शीतलमे की की होइ छै, मम्मी लग जाकऽ पुछलहुँ, पापासँ पुछलहुँ या दादी माँसँ पुछलहुँ। ओहोसँ नहि भेल तऽ आर कनि चैट जीपीटी आइ काल्हि सब चीज छै। ओ तऽ पारंगत बना दै ओहि छै। पर रिसर्च केलहुँ, लेकिन चैट जीपीटी भी एहि मामलामे फेल है, मम्मी पापा के आगा ओहो फेल है। मतलब से तऽ बहुत छै। मोर एहन चीज छै जे ओहो नहि बता सकैया। ओहि सब चीज पर रिसर्च केलहुँ। आब ओहि पर स्क्रिप्टिंग पर काज केलहुँ कि मतलब केना स्टार्ट। सिंपली एखन के टाइम में कथा सुनऽ में ककरो इंटरेस्ट नहीं छै कि आप हमको आइए, हम आपको लेके चलते हैं, ऐसे इस तरफ ऐसा होता है, ककरो नहीं जाना के छै। तऽ किया नहीं एना स्टार्ट करी कि लोग मजबूर भऽ जाए कि एक सेकंड पॉज करते हैं, देखते हैं कोई कुछ अच्छा वीडियो है, उसको बनाते हैं। स्क्रिप्टिंग पर काज हमसब एना करै छी कि हुक लाइन किछु एहन रहै कि लोग के पता चले कि अच्छा, एहि के बारे में डेडिकेटेड छै। तऽ कोनो भी रिचुअल हैत, कोनो भी फेस्टिवल हैत, ओकर नाम पहिले लऽ लेलहुँ। जेना आब जुड़ शीतल छै, पूरा ओहि पर स्क्रिप्ट हमर तैयार है, लेकिन स्टार्ट करब जुड़ शीतल। कैमरा पर देखकर पहिले जुड़ शीतल वर्ड बाजि देलहुँ, लोग के दिमाग में आबि गेलै कि पूरा वीडियो आब जुड़ शीतल के बारे में, चलू देखै छी। ई मेन चीज छै। बहुत लोग स्टोरी टेलिंग करै छै, लेकिन ओकर अहाँ जे टाइटल दै छियै, ओ टाइटल के अपने वीडियो में भी ओकरा टाइटल बनाउ। अहाँ बाजै छियै, फर्स्ट लाइन वएह यूज करू। अद्भुत शेयर केलहुँ अहाँ रेसिपी ऑफ सक्सेस। तऽ आर एकटा की ओ करै चीज छै छी? फर्स्ट थिंग। सेकंड कि अगर हम मिथिला के बारे में कहि रहल छियै या चलू नॉन मैथिल भी, बहुत सारा एहन चीज छै जेना जितिया, सॉरी, जितिया कहै छै, तीज वगैरह होइया। अपना हमरा सबमे नहि होइ छै, शायद मिथिलोमे नहि, बाहर रहऽ वाला लोग आब करै छथिन, अपन सबके नहि छै फेस्टिवल। अपन सबके चौड़चन। चौड़चन। या वट सावित्री वगैरह अपना सबमे होइया। तऽ हम कहलियै जे ठीक छै, वट सावित्री अगर होइ छै तऽ पहिले हम पुछलियै जे लड़की किछु एहन कऽ सकैया कि? मम्मी कहलखिन जे आब तऽ बहुत जगह होइ छै, लड़की, कुवारी लड़की भी व्रत राखै छै वट सावित्री के, बहुत जगह एहन होइ छै। हम वट के पेड़ लग गेलहुँ, जेना जेना ओहिमे होइ छै, धागा बन्हनाइ, पूजा केनाइ, पंखा हिलेनाइ, सबटा स्टेप बाय स्टेप ओकर शूट केलहुँ। ओकर वॉइस ओवर में ओकर पूरा कथा अभी ओहिमे कहि देलियै। आब लोग के इहो लागि रहल छै, अच्छा, ऐसे ऐसे सेलिब्रेट होता है। तऽ ओहिमे सिर्फ हम बता भी नहि रहल छियै, चीज कऽ भी रहल छियै। तऽ किछु एहि तरहसँ हमसब करै छियै प्लान। कतेक अहाँके थरो ये प्रोसेस आ हम जे देख रहल छथिन, हुनका हम ई कहऽ चाहबनि कि स्वाक्षीके कंटेंटके अगर अहाँ ब्राउज करै छी मिथिला मैनर्समे, तऽ as she said, she lives that culture as if you are seeing someone really fulfilling that cultural nuanced aspect of the festival. तऽ ओ बहुत हमरा पसन्द यऽ। तऽ जखन हम आबै छलहुँ इंडिया, तऽ हमरा बहुत इच्छा छलै एहन आ मिथिला मैनर्स के पाछू के स्वाक्षी से भेंट करी आ जिनकर क्वालिटी के हम बहुत बड़का दीवाना छी। आर हमरा अपनो 3टा बेटी अछि, हम चाहै छी कि ओ सब अहाँके कंटेंट के देख कऽ सबटा आत्मसात करी। बहुत नीक कंटेंट यऽ अहाँके। Thank you so much. And I think ई अहीँके नहि, ई जेनरेशनमे हम देख रहल छियै कनिक फ्लफ कम भऽ रहल छै। Those who are from this generation I have seen कि हुनका एकदम क्लियर छथि कि हुनका ई देखाबऽ के ये, this is the approach. ओ अहाँके हमर सबके जेनरेशन चलि गेलै कि बायाँ दायाँ जाकऽ अपन मैसेज, so that clarity you have. आर अहाँके तखने जोश टॉक्स में देखलहुँ, काफी भावपूर्ण छलै ओ अनुभव। सुनाउ केहन छलै एतेक बड़का मंच पर जतऽ कि दर्शक अहाँके पैन इंडिया दर्शक छलथि, से कहू से केहन रहल? फर्स्टली तऽ लाइक ई अहाँके कनि सरप्राइजिंग लागत, 1 या 1.5 हफ्ता पहिले ही की भेलै ना कि हमर रैंडमली एकटा फ्रेंड जे किछु साल पहिले जोश टॉक पर आयल छलै, वो साक्षी तुम कभी जोश टॉक पे आई हो क्या? एंड I am like आए तो नहीं है पर क्या पता आ जाए। और ओकर जस्ट 2 दिन बाद हमरा इंस्टाग्राम पर एक डीएम आयल जोश टॉक टीम्स। हम कहलियै I mean what is this. एकटा चीज हम मानै छियै, मैनिफेस्टेशन तऽ वर्क करै छै, हम बहुत करै छियै। मतलब शाहरुख खान के हम एकटा लाइन सुनै छियै कि औकात से बढ़ के मैनिफेस्ट करो। That's so nice. नहीं हो रहा होगा तो नहीं होगा, और what if हो जाए। तऽ कनी देर लए लागल कि यार एते इंस्टेंटली मैनिफेस्ट होइ छै तऽ ई तऽ नहि बुझल छलै। काल्हिए 2 दिन पहिले बात केलियै और आइ भऽ गेलै। तऽ सबसँ पहिले तऽ आबि भेलै कि क्या बोलना है, क्या बोलना है, क्या बोलना है। हम अपन कोनो चीज होइ छै ने तऽ हमर प्रॉब्लम के एकदम गो टू सॉल्यूशन हमर बहिन छै दक्षा, ओकरा लग सबसँ पहिले गेलहुँ कि जोश टॉक से एलै। हम कहलियै बढ़िआँ बात छै, कहलियै लेकिन बजबै की? लेकिन तोहर बात लाखों आदमी करोड़ों आदमी सोचै छै, तू सोचै छी बजबै की, तोरा सोचैके कोन काज छौ? कहलियै स्क्रिप्ट तैयार करै छी या सोचै छी केना लाग, ओ सब करऽके कोनो काज नहि छौ, सिम्पली जो ओ करबै। ओकरा बुझल छै हम नर्वस कनि बेसी होइ छियै। अगर अहाँके भऽ जेकि रहल हम सब अहाँके नहि देखै छी, नर्वस अहाँ नहि देखने हैब, अहाँ कहि रहल छी अहाँके नर्वसनेस होइया, हमरा हमरा ज्यादा कतेक होइया? हमरा ज्यादा, हमरा ई होइया जे बाजि रहल छी अगर हम अटकि गेलहुँ हमरा इंसल्ट फील नहि, अहाँ नहि अटकू, कंटिन्यू करू। नहि तऽ तैं कहलहुँ। तऽ ओकरा बुझल छलै जे अगर ई स्क्रिप्ट प्रिपेयर करतै तऽ ई गड़बड़ कऽ देतै, मतलब अटकि जाए। बल्कि तू ई सब काज नहि कर, सिम्पली जो जे मोनमे आबै छौ से बाजि दिहें। एंड सेम भेलै। और हमरा बहुत मोन छलै जे हम अपन पेरेंट्स के लऽ कऽ जइयनि स्टेज पर। अच्छा। तऽ पापा तऽ कोनो काजसँ बिजी छलथि, मम्मी के और अपन सिस्टर के लऽ कऽ गेल छलियै। आब ओतऽ चलि गेलहुँ, तैयो प्रिपेयर छी, दक्षा एकदम पूरा फुल मोटिवेट केने, लेकिन तैयो दिक्कत भऽ रहल है। आब बारी बारी मतलब हमरा साथे 3टा लड़की, एकटा आरजे छलखिन, एकटा आर लड़की छलै। तऽ हमर नाम सबसँ पहिले छलै, हम कहलियै आप जाइए ना पहिले, फेर ओकर नाम करवा देलियै, फेर दोसर बाद हमर छलै, फेर तेसर के नाम पहिले करवा देलियै कि एकर सबके देखी चीज, एकर सबके देखलहुँ पूरा स्क्रिप्ट। हम कहलियै बाप रे हम तऽ स्क्रिप्टे नहि तैयार केने छी, आब हम की बाजब? ई हमर बहिन कहि देलक स्क्रिप्ट करने का कोई जरूरत नहीं है, लेकिन ई सब तऽ पूरा एकदम रटि कऽ आयल छलै। ई कहलक देखियनि रटि कऽ एलैया, स्क्रिप्ट रटि कऽ बजलैया, वीडियो देखियनि कते लोग देखते, लोग के कोनो इंटरेस्ट नहीं छै स्क्रिप्टेड चीज जाना में, लोग के रॉ साइड तोहर देखऽ के छै, फिल्टर सबके पता छै, नेचुरल देख रहल छै जे सच्चाई छै। That's true. और ई फील भेल जहन हम व्यूज वगैरह देखलियै, वीडियो अपलोड भऽ रहल छलै तहन जे देखलियै हमरा लागल thanks to हर। तऽ स्टार्टिंग में तऽ कनि भेलै बहुत लोग, आब हमरा ई छलै जे हमरा नर्वस नहि होबऽ के, इमोशनल नहि होबऽ के, लेकिन कोनो चीज अहाँके किछु किछु चीज कंट्रोल में नहि रहै छै। तऽ एकेटा चीज छलै जे ओतऽ अपन वीक पॉइंट बताबऽ के छलै या कोनो एकटा चीज जे अहाँके ई चीज करऽसँ मजबूर केलक। तऽ हम सेम रीजन बतेलियै जे हमर पापाके बहुत लोक कहै छै, मतलब इनडायरेक्टली केओ मुँह पर तऽ नहि कहै छै जे अहाँके 2टा बेटी अइ। और ई चीज छै एखनो नैरो माइंडेड एते लोक छथिन जे कहै छथिन जे जकरा मानि लिअ 2टा बेटी छै या 3टा बेटी छै तऽ अहाँके तऽ बहुत दिक्कत हैत, या फिर अगर ककरो किनको बेटा नहि छनि तऽ अहाँके तऽ बेटा नहि अइ, केना वंश आगाँ बढ़त? जेकि ई सबसँ बड़का झूठ छै। अगर वंश तऽ नारी बढ़ा रहल छै ने, कतबो अगर अहाँ देखल जाय अगर नारी ही नहि छै तऽ वंश कतऽसँ बढ़तै? तऽ पपाके मेनली हमरा सुनऽ मे भेटै छलै बहुत बेर जे अइ हिनकर बेटा पैघ रहितनि तऽ आधा टेंशन खतम भऽ जैतनि। तऽ ई चीज हमरा दिमागमे एकदम सेटल भऽ गेल छलै जे बेटा हम रहितियै तऽ आधा टेंशन, बेटा ई की कऽ लेतै 22 साल 23 सालके उम्रमे जे हम नहि कऽ सकै छियै। ज्यादा से ज्यादा की फाइनेंशियल टर्ममे तऽ ओहो तऽ पढ़ाइए कऽ रहल हेतै, हमहूँ पढ़ाइ करै छियै, लेकिन ओसब चीजके छोड़ि कऽ पढ़ाइके साथ साथ हमरा भेल कि नहि आब हमरा फाइनेंशियली भी स्ट्रांग होबऽके, इंडिपेंडेंट होबऽके। तऽ फेर बस स्टार्टिंगमे हम जॉब केलहुँ। जॉब करऽमे मोन नहि लागल कियाकि मतलब घरक लोगो हमरा कहै छथिन बहुत चंचल स्वभावके छै, कतहु बैस कऽ एक जगह टिक कऽ नहि रहि सकैया। सेम भेलै, 1 साल एक जगह जॉब केलहुँ, 6 महीना एक जगह जॉब केलहुँ, लेकिन समझमे आबि गेल कि एना तऽ नहि चलऽवला है। तहन बस मिथिला मैनर्स के शुरुआत भऽ गेलै अचानक से। लाइक वीडियो वगैरह पहिले घुमि घुमि कऽ बनबै छलहुँ, ओहि चीज देखने छियै हम अहाँके बहुत फैमिली के अहाँके साथ बैस दीदी कऽ के संग। फकरा वाला वीडियो। हाँ, हाँ, हाँ। भैया भाभी छलखिन एक्चुअली हम। अच्छा। ओ सब दिल्ली से आयल छलखिन, हम सब बहुत नेचुरली एनाहिते टाइम पास में वीडियो बनेनाइ शुरू केने रहियै। आब ओ सब अपन अपन काज में कनी दिन आयल छलखिन, ओ सब चलि गेलखिन, तऽ आब की करू? तहन फेर धीरे धीरे पटना के एक्सप्लोर कऽ कऽ अहाँ मिथिला मखाना महोत्सव के वीडियो हमर देखने। हाँ, हम देखने छी। एहि तरह के इवेंट होइ छलै, आब ओहो सब चीज भऽ गेलै, आब नया की करू, ई सोचैत सोचैत तहन फेर स्टोरी टेलिंग पर एलहुँ। दादाजी हमर जे छलखिन अपना जमाना में BHU से ट्रिपल एम ए छलखिन, संस्कृत, हिंदी और इंग्लिश से। Wow, that's so amazing. And ई कल्चर के जे एते ज्यादा लगाव और एते ज्यादा प्यार अगर अहाँ हमरा में देख रहल हैब तऽ हुनके देन छै, अहाँके बाबा के चलते। बाबा के, हाँ। और संस्कृत हुनकर एहन छलै, हम बच्चा में हमरा संस्कृत से बड डर लागै छलै, तऽ उनका ओ गर्मी छुट्टी में पटना हमरा सब लग कहियो अबै छलखिन आ देखै छलखिन कि संस्कृत में मम्मी के हमर ना पूजा पाठ में बहुत मोन लागै छै, मतलब हमर मम्मी 3-3 4-4 घंटा तक पूजा करै छथिन और दादाजी ई चीज देखै छलखिन आ संस्कृत में उच्चारण सब गोटा नहि बढ़िया से कऽ सकै छी अगर अहाँ परांगत अनलेस अहाँ पढ़ने नहि छी तऽ। तऽ दादाजी देखलखिन जे हुनकर पुतोह के पढ़ऽ में एते संस्कृत अहाँके मंत्र सब अइ, बहुत एते कविता सब छनि, भगवान के पाठ सब छै, आ हुनका पढ़ऽ में नहि बनि रहल छै, हिंदी ट्रांसलेट कऽ देलखिन। जते मम्मी बहुत सारा कथा पढ़ै छलै या कोनो एहन मंत्र उच्चारण अइ, हिंदी ट्रांसलेशन एना नहि, ओकर हिंदी ट्रांसलेट छै संस्कृत ही, ओ पढ़ऽ में ओकरा हिंदी में लिख देलखिन। वाह वाह, कएटा किताब लिख देने हेथिन। हम 7th standard में छलहुँ और हमरा 6th में मार्क्स कम आयल छलै संस्कृत में, तऽ दादाजी 1 महीना लए आयल छलथि पटना। तऽ एक्चुअली हम और हमर बड़े पापा दुनू फैमिली पटने में रहै छी, तऽ ओ कनी दिन हुनका लग कनी दिन हमरा लग, हमरा लगसँ नोटबुक लऽ कऽ हमर गेलथि संस्कृत के, कहलखिन जे फेर एबऽ नहि तऽ हम लेने एबऽ। हम कहलियै किया लऽ कऽ एथिन। ओ जहन एलखिन तऽ हम देखलियै हमर संस्कृत के बुक के कम्प्लीटली हिंदी ट्रांसलेट कऽ देलखिन, जेकरा उच्चारण में दिक्कत नहि हो। और ओहि बेर हमरा 100 में 99 आयल रहै संस्कृत में। तऽ अहाँके तऽ घरे में एते क्रिएटिविटी अछि। तऽ ओएह छै जे शुरुआत हमरा, मतलब अगर हम कही तऽ दादीजी छथिन जिनकर सबटा दिन छनि, और आइयो हम कहै छी ओ एतऽ नहि छथिन, लेकिन अगर हमर काज में और कोनो भी चीज में अगर आइ हम कतहु पहुँच रहल छी कोनो भी मुकाम पर, तो हुनके देन छनि आ ओएह छथि हमरा अंदर जे एते चीज में पहुँचा रहल छथि हमरा। तऽ अहाँके जे हम सुनलहुँ अखन जोश टॉक्स के जे सक्सेस भेलै, एतेक नीक ओकर फीडबैक छै, लोग रेजोनेट केलकै, न सिर्फ मिथिला, बियॉन्ड मिथिला लोग अहाँके सुनलक, पसन्द केलक। और हम तऽ I literally cried, चूँकि एक तऽ स्त्री के जीवन ओनाहिए कठिन छै, चाहे ओ कतहु रहो, मिथिला रहो, अमेरिका रहो, स्त्री के लेल जीवन आइयो ओतेक सहज नहि छै। हमरा अपनो 3टा बेटी यऽ, ओ जे अहाँके नर्चरिंग के जे माहौल देख रहल छी घर में, आइ हमर एतेक सौभाग्यक दिन यऽ कि मिथिला के एहन बेटी से मुलाकात भेल जे कि न सिर्फ राइजिंग अछि, बहुत कल्चर्ड बेटी अछि। आर हिनकर परिवार से जखन हमरा मुलाकात भेल, हिनकर फादर से, स्वाक्षी के पापा से, मम्मी से, तऽ हम घरे में ओ माहौल देख रहल छी। She is not pretending to be a cultured girl, परिवार में ओ ह्यूमिलिटी छै। तऽ हमरा लगैए जे देख रहल छी, जतऽ देखै छी, एक चीज तऽ हमर take away, the biggest take away आइ के मुलाकात कहू या कहू कि एकटा फैन मोमेंट हमरा लेल यऽ कि हम स्वाक्षी से भेंट कऽ रहल छी, कि बच्चा में जे गुण छै, चाहे जे गुण छै, दुर्गुण नहि, गुण, आर भऽ सकैए शुरुआती दौर में ओकर ओतेक एप्रिसिएशन नहि होय, मुदा ओ पहल जे लेतै ओ बच्चा, ओ जे पहिल डेग लेतै, ओ नवतुरिया बच्चा जखन कहतै कि no I want to do it and I really I am telling you mom and dad I really want to do it. ई बेसी होइ छै वेस्टर्न कल्चरमे कि बच्चा एक्सप्रेसिव होइ छै, आब मिथिलामे अहियो ठाम बच्चा एक्सप्रेस करैए। तऽ I would say कि अपने सब सुनियौ and let your child bloom in a distinct way, in a very nuanced way. ओ सब इंसान अलग अलग छै एक दोसरसँ। तऽ स्वाक्षीके हम तऽ वीडियो देखै छियै आ सबटा पॉपुलर वीडियो होइ छनि क्वालिटी के चलते, रिसर्च के चलते। आ स्वाक्षीके तऽ हम आशीर्वाद दऽ सकै छियै, हमर बेटीसँ छोट छथिन, तऽ अहाँके किछु कहबाक यऽ? आइ मे एकटा चीज हम कहब, जेनाकि अहाँ कहलियै जे पेरेंट्स के बच्चा के फ्रीडम देबाक चाही, एटलीस्ट जे चीज के ओ परस्यू करऽ चाहै छथि या जे भी चीज में हुनकर इंटरेस्ट होनि। तऽ हम एकटा चीज कहब, जेना पेरेंट्स के हमसब ई चीज एक्सपेक्ट करै छियै जे ओ हमरा फ्रीडम देत, बच्चो के ई चीज के ख्याल रखबाक चाही जे कोनो भी चीज अगर ओ परस्यू कऽ रहल छथि तऽ ई चीज हुनका क्लियर रखबाक चाही जे फ्यूचर में ओहि चीज में ओ सक्सेस हेथिन कि नहि। एकटा चीज एहिमे इहो छै जे ककरो पता नहि छै जे हम एखन ई चीज कऽ रहल छी, तऽ भऽ सकै एहिमे चीज हम एहिमे सक्सेस भऽ जाय या भऽ सकै हम नहियो होइ। प्लान बी हमेशा रखबाक चाही, कियाकि जरूरी नहि छै जे चीज आइ छै ओ चीज काल्हिो रहतै। तऽ अगर ई माइंडसेट अहाँके रहत तऽ काल्हि फिर अहाँके पेरेंट्स के अपन डिसीजन पर या अपन देल ई जे परमिशन अहाँके देलथि कोनो भी चीज के लेल जे हाँ अहाँ ई करू, ओहि चीज पर रिग्रेट नहि होबाक चाही जे काश एकरा हम एहि चीज के फ्रीडम नहि देने रहितियै तऽ ई ठीक रहितै। एहि चीज के ख्याल बच्चो के रखबाक चाही। अद्भुत बात कहलियै, प्लान बी एकदम सही छै। इनफैक्ट प्लान बी ए राखि कऽ अहाँके माथ पर सँ बोझ उतरि जायत। You know, O pressure नहि राखि कऽ राखक चाही कि आब हम ठानि लेलहुँ हेँ आओर नहियो भऽ रहल छै तखनो हम लागल छी। You know, केओ जे ट्राई कऽ रहल छै ओकरो लेल ओ अटेम्प्टे छै। तऽ एंड एकटा चीज इहो कहि सकै छी कि लाइक पढ़ाइसँ, कियाकि एजुकेशन नेसेसिटी छै, एहिसँ मतलब कतहु कॉम्प्रोमाइज नहि भऽ सकैए। लेकिन एकटा चीज हम इहो कहि सकै छी कि अगर कोनो बच्चामे एक्स्ट्रा स्किल छै पढ़ाइके अलावा, काल्हि भेने अगर ओ पढ़ाइमे किछु नहि करतै ने तऽ अपन स्किलसँ बहुत किछु कऽ लेतै। लेकिन अगर कोनो बच्चा लग सिर्फ पढ़ाइके टैलेंट छै, कनी देर लए अगर ओ एहि चीजमे नहि करतै तऽ ओकरा लग सिंगल पढ़ाइके ऑप्शन छै। तऽ ई बढ़िआँ चीज छै कि अगर अहाँके बच्चा पढ़ाइके साथ साथ कोनो आओर भी चीजमे इंटरेस्ट लऽ रहल अइ, एकर मतलब कि ओकर करियर सेटल छै। ओ पढ़ाइमे जाय या अपन पैशनके फॉलो करै, ओकर लाइफमे कहियो दिक्कत नहि भऽ सकैए। वेस्टर्न कल्चरमे हम अहाँके स्वाक्षी कहब कि ओहिठाम बच्चेसँ बच्चाके ई सिखायल जाइ छै कि पिक सम हॉबीज। बहुत कम परिवारमे अहाँ देखबै कि खाली इएह कहल जाइ छै कि अहाँ खाली पढ़बे टा करू, चूँकि पढ़ाइ एक समयके बाद अहाँ ओकर एक दायरा छै, अहाँ पढ़ि सकै छी, पंडित भऽ सकै छी, ओहिके आगाँ आगाँ की then what comes after work, अहाँ जॉब लऽ लेब, ओहिके बाद जखन अबै छी तखन अहाँके लग खलिया समय यऽ, ओहिमे की कऽ रहल छी। तऽ वेस्टर्न वर्ल्डमे लोक डिप्रेशन वर्ड सुनै छै, अवसादके बात होइ छै, दुख होइ छै, परिवार न्यूक्लियर भऽ गेल छै। ओहिमे हम तऽ कहब अहाँके देखलाके बाद कि सबके बैकअप प्लान बी के संग जे प्लान ए अगर यऽ तऽ मल्टीपल ओहिमे जे छै अहाँ इनकरेजमेंट करियौ, दियौ कि ओ हेबाके चाही। You know, the first thing what you have innately in you, education आराम से हेतै, प्रसन्न रहतै बच्चा, पढ़ि लेतै। एंड सेकेंड थिंग इहो बात चाही कि शायद ई चीज लोग एते बिजी छथिन, पेरेंट्स एते बिजी छै, बच्चा एते बिजी छै कि फैमिली टाइम ककरो नहि भेटै छै एखनके टाइम पर। अहाँ 5 मिनट बैसू, 10 मिनट बैसू। हमर पापा हमेशा एकटा चीज कहै छथिन, जेनाकि कखनो हम फोनमे बिजी रहलहुँ या हमर भाय या बहिन एकठाम, कखनो फोन छोड़ि कऽ सभगोटा सङ्गे हो बैसऽ, सभगोटा एको ठाम बैस कऽ बात करऽ, तऽ ई चीज बहुत जरूरी छै। अपन कल्चरसँ कटऽके एकटा इहो रीजन छै। अगर अहाँ नोटिस करियौ तऽ आब गैदरिंग नहि भऽ पाबै छै। अगर न्यूक्लियर फैमिलीके बात करू तऽ पेरेंट्सके साथ भी बच्चाके बैसऽके टाइम नहि छै। चाहे हमहूँ भऽ सकै छी फोनमे, एते आइके लोग आधा दुनिया लोकके फोनमे छै, 80% कहि सकै छी। तऽ अगर ई चीज 10 मिनटके लेल या आधा घंटाके लेल भी 24 घंटामे अगर हम अहाँ मैनेज कऽ सकै छी ने, तऽ बहुत किछु एहन छै जे नहि बिसरि सकै छी। अगर आधे घंटाके अगर अहाँ अपन बच्चाके अपन बचपनके स्टोरी, हमर दादाजी बच्चाके किस्सा बड्ड सुनबै छलखिन आश्रममे, कियाकि हुनका जमानामे BHU आश्रमे टाइपके छलै। हमसब आश्रममे एना खाइ छलियै, सब बच्चाके बैस कऽ एना अथी करै छलियै। सेम आब दादाजी वाला चीज पापा फॉलो करै छथिन तऽ पप्पा सुनबै छथिन। तऽ अगर इएह चीज कंटिन्यू रहलै, अहाँ अपन बच्चाके, अहाँके बच्चा अपन बच्चाके, ई चीज कहियो खत्म नहि हेतै। एकदम सही। ई रेलिवेंट छै, ई हर युग में, हर जनरेशन में। बस आधा से 1 घंटा अहाँ डिस्कस करियो और चीज दिमाग में रहते, और फिर जनरेशन टू जनरेशन ओ डिलीवर होइत रहते। एकदम मैनर्स अहाँ नीक जकाँ बुझेलियै, सबटा मैनर्स में हमसब पंडित भऽ गेलहुँ आइ। आइ बहुत नीक लागल स्वाक्षी अपने से बात कऽ कऽ। अहाँ एनाहिए दिन दूनी रात चौगुनी प्रगति करू, और हमसब जेहन जे अहाँके एकदम हार्डकोर फैन छी, अमेरिका बैस कऽ हम अहाँके उदाहरण दऽ चुकल छी, सबटा दोस्त अहाँके सब्सक्राइब केने यऽ, देखैए। हमसब चाहै छी अहाँ काफी सब्सक्राइबर और बढ़ाबऽ के। एकदम एकदम खूब बढ़ी, खूब नीक काज करी। और हमरा सबके, हमरा सभक लेल तऽ दियामान यऽ, बच्चा के उम्र के बच्चा अगर नीक कऽ रहल यऽ तऽ we are very very happy and proud of your work. Thank you so much. Do continue making, you know, smart products, you know, in terms of content creation, वो तऽ प्रोडक्ट छै। और एकटा चीज लास्ट में हम इहो कहऽ चाहब जे अपन मिथिला के एते इतिहास छै, मानि लिअ कोनो भी चीज में अगर कहै छै कि मिथिला ऐसा वैसा है, तऽ हम ही अहाँ आइ अगर काज करबै तऽ मिथिला इतिहास के साथ साथ भविष्य सेहो बनतै। जी, जी, सिर्फ जीते। इतिहास, हाँ, सिर्फ इतिहासे में नहीं रह जेतै जे ऐसे होता था, वो ऐसे था से है पर भी आबऽ पड़तै, ओकरा फ्यूचर में भी काज करऽ पड़तै, ताकि सिर्फ हिस्ट्री में हिस्ट्री तक नहीं रह जाए, वो फ्यूचर में भी बात हुई कि मिथिला या कोई भी कल्चर हमारा जो है सिर्फ हिस्ट्री के लिए नहीं है, वो फ्यूचर के लिए भी है, और हम ही यहाँ संजो कर रखते हैं। तऽ ई जे आइ अहाँ कहि रहल छी, ऑफकोर्स ई हमर सबके कंक्लूडिंग थॉट्स ये, we are about to wrap up this, आब तऽ एकरा पॉडकास्टे कहि देबै, फुल लेंथ अहाँके संग भऽ गेल। ई बहुत जरूरी एहिके छै चूँकि मिथिला बहुत अहाँके डाउनफॉल देखलकै, you know, because of the geographical, एहि भूखंड के विकास स्लो भेलै पिछला 30-40 साल में, 50 साल में मिथिला के जे हिसाब से प्रगति हेबाक चाही नहीं भेलै, because of the greater, you know, political situation here. Are घर के घर पलायन कऽ कऽ बिग सिटीज में चलि गेलै, गाम से लोग गेलै, अपन आइडेंटिटी के तलाश करऽ के जगह पर ओ आइडेंटिटी के बिसरैत गेलै। चूँकि ओ आत्मसात करऽ के छलै, कोनो फ्यूचर कोनो जगह गेलहुँ ओहिठामके कल्चरके, जे अपना सब आइ एतेक 2026 में कल्चर के बात कऽ रहल छी, आब ई पहिल बेर एहन भऽ रहल छै पिछला किछु एक सालसँ कि हम वापस आबि रहल छी मिथिला। इवन हम फिजिकली नहियो आबि रहल छी, हमरा आब बेसी एहसास and digital work. Reason digital ही छै। अहाँ दोस्त भले ने मैथिली में एकटा शब्द छै देखाउंस, तऽ देखाउंसे में बहुत लोग शुरू केलथि और ई बढ़िया चीज छै। अगर देखाउंस में ही लोग शुरू कऽ रहल छै, केओ मैथिली में ककरो वीडियो देख रहल छी तऽ चलू अहाँके इंटेंशन भले वायरले भेनाइ, अहाँ कऽ तऽ रहल छी छी तऽ वएह तऽ अगर रीजन सिर्फ इहो छै तैयो चीज भऽ रहल छै। आ देखियौ ने कते मिठ छै, अहाँ की करै छी, अहाँ कतऽ जाइ छी, ई सुने के अहाँ कतेक सुंदर लागि रहल छी, आब साड़ी कतेक फबैया खुलैया, कतेक खुलैया साड़ी। तऽ ई शब्दे अपना मेन छै जे जकरा नहियो समझ में आबै छै। आब बहुत लोग हमर वीडियो पर एहन कमेंट करै छै जे मैथिली नहीं समझ में आता पर आप बोलती हैं इसलिए देखते हैं। वो तो सही कहलक जे कहलक, अहाँ बड नीक लागै छी, अहाँ बहुत सुंदर छी, ई सुनहे में लोग के बड। सोहाली के बाद मैथिली अहाँ के द स्वीटेस्ट लैंग्वेज कहल गेल छै। सेहनता लागै छै लोग। हाँ, सेहनता लागै छै। आइ हमरा सेहनता छलै, ई सही छै कि अहाँ से हम बात करी। नहीं नहीं, बहुत बहुत धन्यवाद। की कहू, एकदम मोने नहीं भऽ रहल यऽ कि अहाँके डिसकंटिन्यू करी। एहिमे हम 2 साल के कंटेंट निकालऽ के इच्छा यऽ। मोन गदगद भऽ गेल। आ मोन तऽ गदगद हमर भऽ गेल, छप छप भऽ गेल। चलू धन्यवाद स्वाक्षी, बहुत बहुत धन्यवाद। एकटा चीज कहना है। हाँ, कहि दिअ, कहि दिअ। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली।